समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल, अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। की भाईजी? बस एकटा आइ दुरागमन के विध देखबै छी, मिथिला में केना दुरागमन होइ छै से देखियौ आ कनि लाइक आ सब्सक्राइब पर अहाँ सब ध्यान दियौ। बहुत मेहनत लागि रहल है वीडियो बनबऽ पर, एनाहिते प्रेम दियौ जेना ई सब वीडियो पर देलियै, वायरल करू, खूब आगाँ तक उठाउ। ठीक, चलू तऽ आब सब गोटा देखू केना मिथिला में दुरागमन होइया। तखन जे छनि कनियाके अहाँके गुड़ खुआएल जाइए। गुड़ एहि लेल खुआएल जाइए ताकि गुड़े जेना मीठ जे छथिन अहाँके कनिया सब संगे बोली चाली व्यवहार और सब संगे जेना गुड़ मीठ होइए ओनाहिते सब संगे ओहो सब संगे व्यवहार मीठ हुनकर रहनि, ताहि दुआरे गुड़ खुआएल जाइ छै। बात तो ठीक है, मैं खा के फोन तो चला लेकिन अपने की बात हूँ। औरत जे होइ छथिन ओ अहाँके माँ लक्ष्मी, माँ सीताके रूप होइ छथिन। पहिल बेर जे कनिया अपन सासुर आबै छथिन विवाह कऽ कऽ, तऽ हमर सबके मिथिलाञ्चलमे ई विध होइए। कनिया जे छथिन अहाँके चंगेरामे पैर राखि राखि कऽ कोबर घर तक जाइ छथिन। कामनी के बजाओ दे पहले एक मिनट अहाँ सब। अभी एकरा अथी करू, ये बामा तुला गीत गबियो ने ये गीत भऽ रहल छै। दीदी गीत गाइयो ने। हिनका दियौ ने, एहि कनिया बिट्टू के माँ के दियौ। तऽ अखन जे छै अहाँ सब गोटा देख रहल छी जे कनिया के जे छै ने अहाँके खोंइछ खोलल जा रहल है और ई खोंइछ में जे जे चीज होइ छनि ई सबटा चीज अहाँके कनिया के ननद के होइ छनि। कनिया के ननद के जे छै ने अहाँके देल जाइ छनि, उनके होइ छै। चंचल बैसू न तऽ। यो भैया यो कहाँ